हेलो फ्रेंड नमस्कार, हम गीतकार इंद्रदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। तऽ आइके दिन अहाँ सबके बीच हम लऽ कऽ आबि गेल छी मैथिलीमे सुन्दर सन गीत अछि जेकि थोड़ा हॉट टाइपके यानी कि रोमांटिक टाइपके गीत अछि। आओर एहने टाइपके मार्केटमे अभी गाना सब माँग कऽ रहल छै, तऽ जरूर अहाँ सब एहने टाइपके गीत सब लगातार यूट्यूब पर दियौ, जरूर चलबे टा करतै। गीत अछि अहाँके जे मुखड़ा अछि आओर फूल केओके चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी कि हमर नम्बर अहाँके देखाइ दैत हैत। बहुत अच्छा सॉन्ग छै और आओ सुनू। देखिए आपका ये फर्स्ट जो मुखड़ा है इस तरह का है और इसका म्यूजिक है भतार के कैसे संहारे लू, बिक्की राज का सॉन्ग है जो आप सभी का पोस्टर दिखता होगा। तो सुनिए इस तरह का है। लागै छ छौरी बड़ी हाई फाई, बनबै के छबरी कुंवारे में माई। दो बार है। लागै छ छौरी बड़ी हाई फाई, बनबै के छबरी कुंवारे में माई। एगो से बात एगो नजरे पधेने छै, छौरी जियो में फिरी करैने छै, बोले न कईगो मझनवा के रखने छै। हे गे जियो में फिरी करैने छै, छौरी कईगो तुहरवा के रखने छै। और हमरा आशा अछि जे गीत अहाँ सबके बहुत नीक लागल हैत और जरूर गीत नीक लागत, कियाकि रोमांटिक टाइपके गीत छै, बहुत बढ़िआँ छै। फुल रियाजके साथ ई गीत गाबैवला छै, फुल पावरमे गाबैवला गीत छै और म्यूजिक भी बहुत बढ़िआँ छै। तऽ आओर अहाँ सब न्यू सिंगर छी या कोनो भी सिंगर छी तऽ अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी एहि गीतके लेल। बहुत बढ़िआँ एकर मुखड़ा सब छै, सॉरी अंतरा सब। और नेक्स्ट गीतके लेल तैयार रहू, तत्कालके लेल बाय।